दुनू प्राणी दिन भर खटै छी, खाइ छी मुर्गा अंडा य। सासु ससुर सिमरिया गेलै, छथिन बड़का पंडा य। जेहने किशोरी मोरी तेहने किशोर हे, विधना रचावल जोड़ी तेहने बेजोर हे, विधना रचावल जोड़ी। चाय बना लै छी, चाय के अमल यऽ, जब तक चाय नहि पियै छी तब तक नीक नहि लागैत रहैया, माथा टनकैत रहैया, ताहि दुआरे चाय बना रहल छी। अरे सैया हमर मिस्त्री हो, साथे रखे छै स्त्री हो। केहन बनल छ? ए दाइ, बढ़िया बनल, एकदम एकदम टॉप बनल छौ। गे my, गे my, बाप बाप, गेतैया गेतैया। आ दारू पी कऽ एलियौ आइ, हम एक सगार देबौगे, आ ज्यादा बोलबा तऽ हम मगिया चरसा फाड़ देबौगे। अरे सैया हमर मिस्त्री हो, साथे रखे छै स्त्री हो। हम मौगी के बिना नहीं एकरा मनवा लगै छै। यो। हजै दिन नहीं आबै छी ओहि दिन घरवा भागै छै। ए जी, आ? आप अकेले मन काहे नहीं लगता रहता है? अरे केना मन लगतै, केना मन लगतै? बिना रिमोट के टीवी चलै छै? आँय? अरे। बिना रिमोट के जेना टीवी नहि चलै छै, तेनाहिते अहाँके बिना हम केना रहि सकै छी, केना रहि सकै छी? लेकिन फिर भी जहाँ जहाँ जैसे मर्द वहाँ रहता मर्द के देखला और मिस्त्री छै के छै। अरे। अहाँ अपन कनिया के लगे छै। ई भरि दिन मोबाइल पर कात मे रहै छै, बतियाइत रहै छै। आँय? आ हम जे छै से नहि चाहै छी जे भरि दिन बतियाइत रहू, कियाकि काज करै घड़ी मे मोबाइल लऽ कऽ रहबै, डिस्टर्ब हेतै ने, बजैत रहै छै ठेकेदार, ताहि दुआरे। बात तऽ अहाँके सही है, मोबाइल पर लागल रहै छै भैया सामने छियै, दुनू प्राणी काम करै छै, दुनू के पैसा भरै छै डबल। देखियौ, आब जे छै से महंगाई के समय आबि गेलै हन, आमदनी अठन्नी खर्चा रुपैआ, तऽ ततेक नहि खर्चा छै, आ दुनू आदमी रहै छी तऽ डबल आमदनी होइ छै। बात तऽ सही ये छै। तोरा की करऽ के छै ने ये? हाँ यौ। तोरा की करऽ के छै कि सब दिन ओनाहिते रहबै? आँय? नहीं नहीं, आगे बढ़े के छै। आगे बढ़ऽ के छै ने। कहलो की, हाँ। घर के कुछ कुछ राशन खत्म छले हन। जा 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 जा, सही बोला बात। अच्छा कहलिए, हाँ। आँय? बैसू। बाप रे, थाकि गेलहुँ अहूँ, लेकिन थाकि जाइ हैब ने। माय के जान के छूट जाए, अहाँ के सबसे देखा भेल बा। बाप रे बा, हाँ, हमरा अरे भाई, बढ़िया के खैनी मजे। छोड़बाए देलहुँ हाँ हमरा। हाँ, खैनी छोड़ू तऽ महंगा वाला चीज सब पकड़ लेलहुँ, रजनीगंधा। आहा। हाँ। अरे एते कमाइ छियै जे छै से हल्का नहि देबै, ई तऽ कतऽ से काम हेतै? अच्छा जी। हाँ, हम कहाँ खाइ छियै तऽ? बिना खैले की इंसान नहि रहै छै? एना करू। आँय? की? सुनू ने। हाँ। अहाँ जे छै से घर जाउ, बुझलियै? हाँ। घर जाकऽ चिकन से बनाउ, नहि हेतै ने तऽ एक डेढ़ घंटा मे हमहूँ अबै छी। अच्छा। हूँ। तऽ ठेकेदार पाइ नहि कटथिन, सबेरे जेबै तऽ? करू ने जे छै से कहि देबै ठेकेदार के, कनि मन अस्वस्थ छलै हन, बुझलियै? अच्छा। आ चिकन सब जे छै से नीमन चीज बनाउ। कथी बनेबै, कथी नीक लगै है निमन अहाँके? चीज बनेबै? ओ ना तऽ हमरा बेसी अंडे नीक लगै हँ। अंडा? हाँ। तऽ ले, ओहिमे कोन बात है, जाउ अंडे बनाबो। हँ, 1, 2, 3, 4, 5, एगो तेल के पाउच, तेल के पाउच लऽ लेब। हाँ। ओहिके बाद जे छै से इम्हर मसाला सब लऽ लेब। हाँ, अंडा लऽ लेब। अंडा लऽ जाउ, जाउ, 500 रुपया। हमरा बुझे आबै छै, और पाइ इतने अहाँ के पास? हम्म। किया के रहता हम पी जाइ छियै। हाँ। हल्का गुड़की नहि लेबै तऽ नहि बुझलियै। हाँ, खराबी करै से नहि बुझै छियै ने, गुड़की लेला बिना नहि बनै छै। और सब नशा करबे करता। ओरिजिनल नहि ने भेटै छै, ओरिजिनल बन छै। तऽ जा बा जा। हल्का। ठेकेदार जी एखना खोजथिन तब के? अरे बतिया रह जाओ ने, ढेर सुंदर से बनाओ कनी। अच्छा ठीक है जी। खबर छी, खबर। हाँ हाँ, अंडा कहि दै हम के बनबै छी कि अहाँके पते ये। हूँ। चलै छी। ठीक है, ठीक है, जाओ। कोनो ट्राई सुनै छौ माइकी? ठीक है, बनाओ। हाँ यौ, जाइ छी, आबि जायब सबेर सकाल अहूँ। ठीक है, ठीक है, जाओ। साग सब्जी खाइत खाइत मोन भरि गेलै, आइ भेटलियै हन कनि चिकन से, कहलियै जे छै अंडा करी चावल बनबै लए, प्रेम से बनबेतै आ जेबै सब सकाल दाबि कऽ खेबै आ मारबै गुड़की के दूगो पैक, टनटना जेतै मोन। अरे दुनू प्राणी दिन भर खटै छी, छथिन बड़का पंडाय, सासु ससुर सिमरिया गेलै छथिन बड़का पंडाय। अगर हमर सास ससुर जे घरे रहथिन तो अखनी हमरा 100 गारि देथिन कि ओ दुनू छथिन पंडा पंडिताइन आ कि दूधा वैष्णव छथि। तऽ माय गे माय, ईशान बिशान के अगर नामो सुन लेतै तऽ बाप रे बा, हमरा तऽ घर में रहो नहीं देत। लेकिन अखन नहीं छथि, दुनू गेल छथिन सिमरिया गंगा स्नान करे, ताहि दुआरे कहले जब तक नहीं छथिन तब तक मन से अपन जे मन है से बना कऽ आ दुनू प्राणी खाइ छी। और बात रहलै हुनकर, तऽ हुनकर बर्तन बासन सबटा अलग कर देने छियै। हाँ, थोड़े ना हम ईशान बिशान हुनकर बर्तन के करबै से। अरे अपन सब कुछ हम अलग से रखने छी, अलग से, ताकि कहियो मन भेल तऽ बना कऽ खेलो। ई नहि कि बुढ़वा बुढ़िया के बर्तन ईशान बिशान कर दै छियै। हाँ हाँ, फोन के करिए ले। हाँ, बाबू के फोन। हेलो बाबू, गोर लागै छिया। नीके रह दाइ, नीके रह। खाना पीना भऽ गेल? नहीं बाबू, बना रहल छी अंडा कढ़ी चावल। अंडा कढ़ी बनबै छी? ए हे हे, बना बना, हमरा खेल है कते दिन भऽ गेल हन। आइ तोहर भोजैया छौ, कहियो तऽ बनेबो न करै छौ। खाय के मन करे छ त आबि जा, खा के चलि जिहा। ए दाइ, हम केना आइयो अखन? ओहि जान हमरा शरीर कहाँ छौ आबै वाला, लऽ के तूहे आ ने। नहीं हो बाबू, हम केना आबऽ सकबऽ? आँय, तोहर पहुन मा काज पोसेबो नहि केलखिन, खाना पीना खेबो नहि केलखिन। हमरा सवेरे पठा देलखिन कि जाओ अहाँ खाना पीना बना के रखब, हम आबै छी पीछे से। लेकिन तू कहै छ आबै ले, कुछ नहीं फुराया। अच्छा ठीक छै, जब तू कहै छ तऽ ला, हम बना कऽ आ तुरंत अबै छियै भात आ अंडा कढ़ी लऽ कऽ। ठीक छै दाइ, आ तूहे, राखै छियौ। कहलियनि बाबूजी। हाँ। कथी बेटी से फुसुर फुसुर बतिया के अयलखिन हँ? कथी बतिया छियै हम? आँय, हरदम अहाँ कान तोपने रहै छियै। कहियो अहाँ मीट मछली अंडा बना के देलियै हमरा? बुझथिन बुझथिन, हम तऽ बैसलो छियै तऽ हिनका अंडा मुर्गा बना के दियनि। हाँ, नहि दै छै बना के, तें ने हम बेटी के फोन केने छलियै अंडा कढ़ी भात लऽ के आबै लए। हिनके ला लऽ के अयतन ने, भरि अरिया खैतिन कऽ। कहाँ होइए कि हमर भौजाइ बैसलो है, भौजाइ ला कुछो लऽ के जाइ छियै? आँय, खाली आबै देथिन ने दाइ के बेरमे तब ने कहबै। आइये दाइ, खाली अपन बाबुए ला लेबै, हमरा ला कहाँ कुछो लऽ के आबै छियै? हम 10 टा अंडा लेने छलियै हँ, कहले 5 गो हमर घर वाला, 5 गो अपने खायब। आँय, आ बाबू हमर फोन केलकै, दाइ गे लऽ कऽ अइया। आब की कही बाबू के हम कि नहि लऽ कऽ अयबा? आँय, एक काम करै छी, घरवला के की छै, घरवला तऽ हमर चौको पर में लिट्टी समोसा खा लेतै, बड मन करतै तऽ उसनल अंडा चौको पर में खा लेतै। लेकिन हमर बाबू तऽ बूढ़ रहे, कहिया जीते कहिया मरते के देखने छै, ताहि दुआरे बना लै छी अंडा आ सबटा हँसैत पोसैत के लऽ जाइ छी। नहि हँ रे, ओते कनि हमहूँ खा लेब। अंडे के ताव पर नहा रहल छी। खूब अंडा के ताव पर नहाथिन, जब बीमार पड़थिन आ कहथिन जे इलाज करा दे, दवाई बीरो ला दे, तब हिनका पता चलेबन। 1 रुपैया के दवाई नहीं ला के देबन, 1 रुपैया के नो। ए कनिया, किछु नहि हेतै, 2 गो अंडा खेबै आ देह में गर्मी देतै। और घड़ी में तो बुढ़बा के बीमारी धोले है, अखन उमकी जे चढ़ल है उमकी। हे, अंडा खाली ले जी। लऽ कऽ जाइ छी हँ नैहरबा अंडा भात हो, लऽ कऽ जाइ छी हँ नैहरबा अंडा भात हो। सैया हमर खोजत हेतै, पिटैत हेतै माथ हो, पिटैत हेतै माथ हो। लऽ कऽ जाइ छी हम नैहरबा अंडा भात हो। आइ हमर बाबू हमरा हाथ के अंडा कढ़िया भात खा के बड़ा खुश होते, कियाकि हमर भौजी है दूधा वैष्णव, उ कहियो ऐसन बिसान घर में बनबै नहीं है, तो हमर बाबू के मन होइत रहे खाय के। बुढ़वा केकरा कते बना के देला, केकरा बना के दै है। लेकिन कोई बात नहीं, आइ हम लऽ के जाइ छी बना के अंडा कढ़ी भात, बाबू हमर खा के बड़ा ही खुश होते। अरे अंडा भात खाएंगे, घूमने बाजार हम जाएंगे। ठीक है, जो आन दिन जे काज पर से अबै छलू हन, धर से करनी बोतली सब हाथ से लऽ लै छल आटा सब, आ देखै छक हूँ, आ ई आइ नजर नहि अबैया कहाँ गेल नहि गेल। हँ, अरे बहिन, जो काजो पर में परेशान परेशान भऽ जाइ छी। सवेरे मारलू छुट्टी। ये संतोलिया मम्मी रो बा। घर बंद छै, घर बंद छै। कहाँ गेलै यै? एकरा पाइ देलियै एना कऽ, कहलियै खाना पीना बना कऽ रखते, हम काज पर से जायब तऽ खायब। आ एतऽ छै रौ रौ भाय। हाँ हम्म? अंडी जकाँ, अंडी जकाँ महकि रहल छै, जेना बुझाइ छै कि अंडा बनल छलै हन, लेकिन साड़ी पूरा लोहिया खाली छै, ने अंडा छै ने इम्हर कतौ भात तात नजर अबैया। रौ भाय, ई मौगी कहाँ गेलै? ई खा पी कऽ कतौ निकलि तऽ नहि गेलै? संतोलिया मम्मी, ए मौसा। हाँ। कहलियै कि संतोलिया मम्मी के देखलक हन? नहीं, नहीं देखली हन। बुझक की कहिया मौसा, काम पर से एलियै हन, एना के मौगी के देन छलियै पैसा, कहलियै कि गे मौगी, अंडा चावल बनेने रही हैं। ठेकेदार से छुट्टी लऽ कऽ आइ जे कहलियै आराम करब जे छै 2 घंटा 4 घंटा, आधे बेला काज कऽ कऽ चलि एलियै, आ से मौगी अंगने मे नहि छै। तू कहाँ गेल छलक इम्हर? झाड़ा फिरे गेल छै। भरि दिन मे 17 बेर तू झाड़े फिरे छ। गैलो धोइ छ कि नहि धोइ छ? धोइ छियै। धोइ छ। धोइ छियै। अरे की धोबै? एक बेर हुए तखन धोली। आ ई खुचुर खुचुर जे होइ छै ताहिमे कथी धोई? आब जाबे जियब तबे एकोटा के बरियाती नहि जायब। जहियासँ बरियाती से एलहुँ हँ तहिया खुचुर खुचुर भऽ रहल अछि। आइ 10 दिनसँ जे छै से खुचुर खुचुर भऽ रहल। बाप रे बाप, ई भदवरिया बेंग जकाँ हमेशा पेट आइ 10 दिनसँ गुर गुर करैत रहैया। काका हो हो काका। के छै? के छै? कुकुर जेना हगने छै तेना महकै छ हो। हमर गुह जे छै से कुकुर के गुह जकाँ महकै छै, एकर मतलब छै जे कब्जियत वाला पैखाना। हे, काके के गैर महकै छलै हन हौ? हे, हमरे गैर महकै छै आ तोहर गैर जे छै गमकै छौ। हे, दुनिया मे ककर गैर नहि महकै छै? आ ककर गैर नहि अरे महकै तोरी छै? बे झरा फिर लेलक हो। बुझहक कोन काम से आयल छलू, कोन काम भुगली। बुढ़वा तऽ धोतिये मे हगने छै, धोतिये मे हगने छै। कहलियै संतोलिया माय के देखलक हम। ऐसा हम अपने मरि रहल छै तऽ समतलिया माय के देखलियै। जो जो, तखी कतऽ गेलौ? जाइ छी। अरे बाप रे, ए सरवा रे, ताकि कऽ चल, ताकि कऽ चल। हम खा लेथिन ना, कथी ला नहा के थरथराइ छथिन? आँय, तरकारी भात बनल छै, खाना खा लेथिन। आ बेटी के इंतजार करै छथिन, अयतन कि नहि अयतन कोनो ठीक नहि छन। तरकारी भात हम खाइ छियै। हमर बेटी आबै छथिन, अंडा कढ़ी आ भात लऽ कऽ आबैत हेतै, हम तरकारी भात खा लेथिन बेटी लऽ के। से देखबै ने केना हम खाइ छियै बाप से। रे, बेटी लऽ के अयतन खैतै बुढ़ा। हँ, तऽ खेबे कर। बाबू हौ। हो दाइ, लहा सुना कऽ बैसल छियौ तऽ। गोर लगै छियै। नीके रह दाइ, नीके रह, नीके रह। दाइ छियै भौजी। गोर किया लागो? गला मिलू, गला कहली। हाँ। बाप रे बाप, बाप ला एक बोली पर अंडा करी भात लऽ के एले, आ भौजाई ला कथी लेलिए है? बुझ भौजाई ला हम की लबिए? भौजाई तऽ भौजाई तऽ ईसान बिसान खा लै छै। अच्छा। अंडा मुर्गा मछली खा लै छै, तऽ भौजाई ला हम की लगाबिए? जरूरी नहीं है कि अंडा मुर्गा नहीं खाए छै तऽ अंडे मुर्गा लऽ के एतै। बहुते चीज है खाए वाला। अच्छा अच्छा। कुछो लऽ के कनि आबू। करसर लगा ने बाबू के निकालि दै छियै। लाबऽ ने, हम निकालि दै छियै बाबू हौ। ए, हमरा देखते तऽ मोन खुश भऽ गेल। अच्छा। लिअ। कते दिन से नहि बनैया घरमे हमरा केहन यऽ। लिअ, करछुल लिअ। आब की करबह भौजी, वैष्णव छौ तऽ केना के तोरा बना कऽ देतौ? आँय, केना कऽ केना देतौ? ने दै छै? जाहि घरमे वैष्णो रहै छै, जाहि घरमे साखत रहै छै, तऽ बना कऽ दै छै कि नहि दै छै? हाँ रे। हँ। दै छै। कहली लऽ लै छी बेसी का, दुनू बाप बेटी ओतै खा लेब। ए, खा लिअ। ये ये लिअ। बड़ी खुशबू लागै छै। ये ये ये। देखो। बस, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। अरे देखो तऽ बाबू, केहन बनल है। ये बड़ी मस्त बनल छै दाल। नीक बनल छै ने? ये बढ़िया बनल, तते खुशबू लागै छै। दऽ दियौ पहिले एक अरिया, खा लेथिन कऽ। खेबे करबै, अहाँके देह किया जरै? बाप रे बाप। हँ? खा ले बाबू, एते खा ले। कही आत्मा कल कल कैलक है अंडा मुर्गा खा ले। मीट मछली ला। अहाँ तऽ कहियो बना कऽ देबे ने करै छी, कम कम नहि खाउ। कहलिए दाइ, हाँ। अहूँ खा लिअ ने। बाबू के खाइ देना, बाद में खेबै। नहि खैबै? अरे दाइ, अयली हँ तऽ दुनू बाप बेटी खा लू बैस के एक जगह। हाँ। हाँ। अच्छा, खा लै छी। कहले ने। ठीक छै बाबू, खा लै छी। रुक ने, खा तू। केहन छै बनल? ये बढ़िया, एकदम टॉप हो। नीक छै ने? हाँ हाँ, बढ़िया। हमरा बड़ पसंद तोरे जी का अंडा करी आ भात। आराम से खा, आराम से खा के तो भागल नहीं जाइ छै, से भागल जाइ छै। कते दिन पर खाइ छै लाग छै एते बेर खा के मुँह में। हौआ एलै, हौआ एलै ये दाइ, की कहू, बाप रे, जखनी से जे सुनलकै ये अंडा करी भात लाबै छै, बाप रे बाप, बुझियौ जहिया से ठंडी पड़लै तहिया से नहाय नहि छलै। आइ केने चांद उगलै जे ई बुढ़वा नहेलकै। बुझो आइ हो नहि नहाय बा तऽ केना रहबह? हा, केहन बनल छ? ए दाइ, बढ़िया बनल, एकदम एकदम टॉप बनल छौ। की कहै छी भौजी, बनेबते छलियै हम जखन अंडा करी तखने बाबूके फोन गेलै हन, तऽ बाबू कहलकै दाइ हमरो खायके मन होइयो, तऽ धरफड़ धरफड़ बनेलियै, लऽ कऽ एलियै बाबू लग, खाना पीना खयबो नहि केलहुँ हन। आइए दाइ, आँय? एते बेर तक भुखले छियै अहाँ? अहाँ तऽ की करियै, ताहि दुआरे तऽ देहमे काँटा काँटा निकलल जाइ है लोक सबेरे। की कहू भौजी, अहाँके पाहुनो जाइ छथि काज पर आ हमहूँ जाइ छी काज पर, दुनू प्राणी मिल कऽ काज करै छियै। और जब काज पर से एलहुँ ने तब खाना पीना बना कऽ दुनू प्राणी बैठ कऽ खेलहुँ। तऽ ओ अपने काजे पर छलखिन, हम निकलि गेलियै, ए नहि खेबो नहि केलियै हन। बुझियौ तऽ आँय, खाना पीना खा पी के ने अयती रह आ बनेलियै, पहिले बाबू ला लऽ के चलि एलियै। अहाँ कहलियै होते बाबू साथे खा लेबै, बेसी के लऽ लेलियै। कोनो बात नहि, निकाल आ दुनू बाप बेटी खायब प्रेम से। ठीक छै बाबू। निकाल, आ निकाल। भात ला ने। नहि, भऽ गेल हमरा। बुझ ओतबे मे बजरा कहीं के नहि तऽ आँय ओतबे भात खेबह तू? ये खाइत कनी मनी आ लेकिन हल्ला गुल्ला कऽ के खाइत, बुझलियै? ये भौजी के खाइत ने कते नीक रहै छै, सब गोटे मिल कऽ बैठ कऽ खाइत एके बेर। ये दाइ, हम तऽ दूधा बेचलो छी, हमर पूरा खानदान में सब दूधा बेचलो है। हम सब ई नहीं खाइ छी, साफे नहीं हमरा मन जाइए अंडा मुर्गा मीट मछली पर, साफे नहीं। कहलो खाइ छी तऽ खीर पूरी सबई पनीर के सब्जी ई सब खाइ छी, मिठाई होलै, रसगुल्ला भेलै, पेड़ा बर्फी ई सब खाइ छी। ई सब पर हमरा साफे नहीं मन जाइए। अहीं सब खाओ, अहीं सब खाओ। कहली की कनी हरियर सब्जी सब रहे तऽ उ सब तऽ खा लै छी। हाँ ये भौजी, एहि बेर काम काज से फुर्सत नहीं होय है तऽ अहाँके पाहुन कुछो नहीं लगौलखिन हँ, साग सब्जी में कुछो नहीं। ये दाइ, कहली सजमन कदुआ सजमन जे होय खिज्जा वाला से अहाँ लैती रह तऽ कनी तरकारी बना के खैती रह, बुझलियै? उएह खायके मन करैया जे मधुर नाहित गलि जाय। आ जुआयल सजमन तऽ बाजार में बहुते मिलैया, जुआयल सजमन हमरा नहि साफे मन करत खायके, खिज्जा सजमन भात जरे बड़ नीक लागैत रहैया। ये भौजी, एहि बेर सजमनि कहाँ रोपने छियै? हाँ, लेकिन एक कोई के छै बगल में एगो बुढ़बा हे, ओकर सजमनि जे फड़ै है या या, लेकिन एगो बात मंगबै तऽ जिंदगी में नहीं देते। दूर जाओ, खेला कुरी लेतन। कुमार में तऽ केकरो लताम नहि रहै दै छलियै, गाछ पर लीची तोड़ि के लियाबै छलियै, लताम तोड़ि के लियाबै छलियै, आ कदुआ कथी है, अहाँके चुटकी में तोड़ि के लिया। नहि देबै, नहि। हँ, इहे हमरा बेटी के सिखबै छी आ उल्टा पुल्टा हँ चोरी धंधा वाला सिखबै। अच्छा बाबू, नहीं लेबै, नहीं लेबै, छोड़ दऽ, छोड़ दऽ, नहीं लेबै, छोड़ दऽ, रह दऽ, हम चोरा के आनि देब। बाप रे बाप दाइ, हाँ तऽ पूरा गर्मी हमरा आबि गेल शरीर में। नीक छला ना? ए बढ़िया बनल छल, एकदम बढ़िया। गेदा गेदा, एम्हर तऽ हम थारिया भरि कऽ खा रहल छी, लेकिन हमर हमर मर्दबा की करैत होतै? अंतलिया के माई भगलै घरसँ आ दारू पी कऽ भेलहुँ बताह हो। ओ दत्तुटा रे दारू पी, हे हे हे, उठना रे, उठना हे, उठना रे, देखा देखा। दत्तुटा कका, केकरासँ करबै आब हम सलाह? ले ले। ए तू राख ल, की भेलौ काका? हाँ काका, काका, संतोलिया के मम्मी भऽ गेलै आ 3:30 बजे धजिया फरार भऽ गेलै अंडा खा कऽ। 3:30 बजे? आँय? 3:30 बजे? और केकरा कहै के पर आ जेकरे कहबै सएह गरिएतै हो। हौ हम तू पागल तागल भऽ गेल हखन की? हम तोरा कन्हा पर मूड़ी राखि कऽ कानै छी आ तू हँसै छह। रे बौआ, हमरा हँसी किया लगलो बुझलही? हम तऽ बुझै छलियै जे सरवा के हमही टा रार छियै, हमर बहू तऽ मरि गेलै, रार छै, लेकिन आब जे छै से तोहू रार भऽ गेलै। केहन बात कर रहल छै काका? राम मिलाया जोड़ी एक कान्हा एक कोड़ी। जल्दी जल्दी काम कऽ कऽ खत्म कऽ लै छी। मत साथी अंगना में नहीं छै, हमरा बुझ पड़े है एक मतलब काज पसंद नहीं आयल छै। बढ़िया है, ओकरा आबऽ से पहिले सारा काम काज खत्म कऽ कऽ आ फेर से खाना चढ़ा देबै, खाना चढ़ा देबै। अगर बुझि गेलै कि हम नैहर गेल छलियै तऽ मारि देतै हमरा, मारि देतै। आ दारू पी कऽ एलियौ आइ हम एक सगार देबौगे। मारे आ दारू पी कऽ एलियौ आइ हम एक सगार देबौगे, आ ज्यादा बोलबे तऽ हम मौगिया चरसा फाड़ देबौगे। माय गे, ठीक के नहीं आयल है? अरे हम गेल छली सुइया लै ले, सुइया लै गेल छली हम, डाँट दुखाइ छल ने तें दुआरे। ओ गोटा सबके हम लै लए गेल रहली। तो ने पीले नहीं मर से की कहै छी, कुछो आ सुनाइ छै हिनका कुछो? कोटा सबके हम लै लए गेल छली डीलर ओतऽ। हाँ हाँ, गहुम लऽ कऽ आबि गेलियै। अहाँ सुति रहू, अहाँ सुति रहू। नहा लेलियै, आब हम पूजा करबै। खसुआ पी कऽ अपन पूजा करे है। आँय गदिया गदिया, बढ़िया है, बढ़िया। गदिया आँय। हम नहीं पीने छियै। अच्छा। मुर्गा बनेलही तू? मुर्गा मैं गई। मुर्गा बनेलही? कौन छले बनवे ला अंडा आ पूछे है मुर्गा, हम की जवाब देबै? मुर्गा अंडा छले किनका बनवे मीठ बनै है? सेहो दलिए हम नहीं को की जवाब दी कि अंडा नहीं छले किनका बनवे। मीठ बनै है? चीनी कम के मुर्गा। हाँ, चीनी कमे देबै, बना देबै हम। अहाँ सुति रहू ना, अहाँ हम सुति नहीं रहू। पीने छी, हम नहीं हाँ पीने। नहीं पीने, अहाँ कहियो नहीं पिए छै। कहियो। अरे, अहाँ कहियो नहीं पिए छै, बड़ नीक भोला बा। नहीं कानू, नहीं कानू, सुति रहू। बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया पी के आयल है, सब कुछ भुला गेलियै। अगर सही में होश में रहितै तऽ लकड़ी तऽ थोड़ा ई लाठी सँ कपार फाड़ि देने रहितै। यहाँ बढ़िया मौका है, ओहि घंटी के लड़का का बुढ़वा पर चार पर कथी कहै कदुआ फड़ल छै, यानी कि सजमनि। जाइ छी एगो पूछि कऽ आ काटि लेबै, बड़ा नीक रहतै। हमर भौजाइके चार पका कदुआ खाइके बड़ा मन छै आर अपना चार पका रहबे करै कदुआ बड़ा सुन्दर जे घी जिका लगैत रहै। मनसा सुतल छै, भोरे सुतले रहतै। काका, काका सुतल छथिन? काका, घंटी काका, घंटी काका गे माय गे, ई बुढ़बा तऽ सुतल है। हर वो में वो ना ना यो बुढ़बा दारू पी कऽ सुतल है। गे दाय, गे दाय, ई बुढ़बा जगले है तऽ की पुछिए? बढ़िया मौका है, जाइ छी बिना पुछले काटि लेबै, बिना अरे हाँ, बिना पुछले दू चारि गो कदुआ धाँइ धाँइ कऽ काटि लेबै, धाँइ धाँइ कऽ काटि लेबै, तखन चार पर चढ़बै केना? अरे वाह रे वाह, हाँ, सीढ़ी तऽ पहिले से राखल छै एतऽ, कोई बात नहीं, बढ़िया है। एना तो बुढ़वा बड्ड सोचबै कते बेचल कहियो बेच नहि है, लेकिन ककरो जे गाँव घरमे बेचतै से तऽ बड़ा कंजूस, बड़ा कंजूस है बुढ़वा। बुढ़ो बढ़िया है, पूछि कऽ कहू नहियो तोरा नहीं दे, लेकिन अगर पुछले, अगर पुछले चढ़ि कऽ आ काटि लै छी। गे my, गे my, गे या या कदुआ है, बाप रे बाप, अते अते कदुआ, तब तऽ बुढ़वा बेच बेच कऽ धनिक भेल है। आहा हा, के तैया, के तैया, एके जगह दू दूटा तीन तीनटा आइट। बाप रे बाप, लगै छै 5 किलो के एकेटा है। 4-5 किलो के एकटा अच्छा कटली, एकटा और कतौ काटि लै छियै आ धान जब उतरि जेबै। हमर भौजी जे खेतै एक कदुआ के तरकारी तऽ कहतै, आह खोपी दाइ, की कदुआ छला, की कदुआ छला। के के माय के के हर जगह कदुए कदुआ छै। बाप रे बाप, आया आहा गे my, गे my, जेहने बड़का कदुआ काटली गा तेहने बड़का कदुआ हैया छै। ऐसा पहिले तू कोई देखे एम्हर ओम्हर से दोगली चुगली सब धाय डबर काटि लै छी। बाप रे, आहा वाह वाह, गेतैया गेतैया, कते बड़का बड़का कदुआ छै। कुत्ता कदुआ काटि लेलियै, 5-5 किलो के, 10 किलो होतै। हँ, हाय दौड़ लऽ कऽ उतरै छी। आइट डर लगे, कोई देख ले। हे आ हे बाबा, ततेक ने भारी छै, कुछ कहू के नहि। गेलैया गे बुढ़वा सुतले छै, सुतले छै। बढ़िया है, बढ़िया है। हागे कदम तोरा मालिक सुतल छ, सुतल छ, सुतल छ। कदुआ रे कदुआ, गई गई गई, उठ गेलै। एमरे भागलै, एमरे भागल सरबे लगा। हाँ, बैगनी कलर के साड़ी पहनने छलियै। कतऽ गेलै, कतऽ गेलै, कतऽ गेलै? हाँ हाँ, ई छोड़ा जनै छथिन। बौआ, ए बौआ दीपक रे, एकटा जनानी के देखलियै बैगनी कलर के साड़ी पहिन के एम्हर एलैया, हमर कद्दू काटि लेलक हँ, देखलियै? आहिरो देख देख, अखने कनी देर पहिने जे छै से पी कऽ जे सबके गरियेने फिरै छलैया, गरियेने फिरै छलैया। अखन तक लगै छै कि बकारे हनन भऽ गेलैया। रे तोरे पूछै छियौ, एकटा जनानी के देखलियै बैगनी कलर के साड़ी पहिन के एम्हर भागैत, हमर कद्दू काटि लेलक हँ? की भऽ गेलै रे बौआ? रे तोरे कहै छियौ, एकरा की भऽ गेलै? भोर भऽ गेलै काका हो। चोरी के बाप रे बाप, बाप रे बाप, देखियौ साँझ भऽ गेलै, साँझ भऽ गेलै आ सरबा पूछै छै कि आँय, आ कि भोर भऽ गेलै, भोर भऽ गेलै। बैसल सरबा एहिठाम, बुझलियै? तो तोरा बुते किछु नहि हुअ के। के मरि गेलै काका हो? अरे बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप, देखियौ बाप रे बाप, हमर कद्दू काटि कऽ लऽ गेल। आँय, तकर चिन्ता अछि आ भऽ गेलै हमरे। आ से जे पूछै छियै तऽ कहै छै के मरि गेलै, के मरि गेलै? सालबा तोहर बहु मरि गेलौ। अरे मौगी के छोड़बै नहि, फेर भागि कऽ जेतै कतऽ? बैगनी कलर के साड़ी पहिने छै। भौजी के फोन कऽ कऽ कहि देलियै, भौजी जल्दी से स्कूल के गेट लग आउ, अहाँके हम कदुआ लऽ कऽ अबै छी। कदुआ खाके बड़ मन छल ने, तऽ याद हेतै भौजी तऽ दऽ देबै आ ढाई सिन चलि जेबै घुरि कऽ वापस, कियाकि मन के सुतले छोड़ि कऽ आ चलि एलियै हम, चलि एलियै हम। डर लागल कोइ देख लेलियै अगर तो कहि देतै। ये अगे माय गे, हाँ ना, हाँ हाँ हाँ, कथी कहै, हम तऽ धड़फड़ा गेल छलियै हम। अरे दाई, अरे 2 टा कंघा तोड़ के ललियै ये बता के दाई। आइ कहले अरे हमर खोपी दाई के तो सुंदर है, बच्चा के नहाई तो केस नहीं टूटे कहनी। अही दुआरे हम नहीं गई भौजी, एते रिक्स लऽ कऽ पता यऽ दोसर के चार पाँच चोरी कऽ कऽ तोड़लियै हन आ हमरा अते नहि मन महल बनल है कि की कहू, मन नहि बुझाय कि की करू नहि करू। अहाँके पाहुन शुक्र करू कि घर से गेलियै हन तऽ मनसा पीने छलै हन, से नहि कुछो कहलकै, नहि पकड़ि सकलकै। हँ, आखिरी पी कऽ सुतल छलै कि फटाक से हम कदुआ कऽ निकलि गेलियै हन। अहाँ दुआर रिक्स लेली हन, अहाँ दुआर, वरना हम नहि रहितियै। कोनो अहाँ आइ चोरी केलियै? अहाँ तऽ शुरुए से चोरी करै छियै। आँय, पहिले देखै छलियै चोरी कऽ कऽ के कदुआ रे कदीमा रे सब चीज ला ला के दै छलियै, अहाँके कोन डर भऽ गेल? आँय, ई कदुआ में पता यऽ आधा काटि के अपना माय हियाँ भेज देबै, आधा काटि के अपना बहिन हियाँ भेज देबै, आधा काटि के अपना फुआ हियाँ भेज देबै, सबके कन्या कदुआ भेज देबै। शरम नहि लगै हथिन को? आइए हम अते रिक्स लऽ कऽ चोरी कऽ कऽ ललो कदुआ अहाँके खातिर कि हमर भौजाई खाए 2 दिन 4 दिन हमर बाबू के बना कऽ देत और अहाँ अपन नैहरे ससुरे साठे के बात करै छियै। आँय, हुनका केना केना के परिस्थिति हम बुझै छियै, हमरा पर की गार्जियन नहि छै? आँय, ये दाइ, लेकिन अहाँ आरके दुआरे रिक्स लबै छी हम। एते खिसियाइ छै कथी लए? किया नहि बुझियौ। खिसियेबै? आँय? झूठो के अहाँ खिसियाइ लगली। ये एगो बात कहू? कथी? कहलहुँ कि से आटा नहीं है घर में आ तेल के पाँचो नहीं है, दाइलो खत्म भऽ गेल है। देखियौ भौजी, कि दऽ आब देती तऽ नीक रहिते रह। गे माय गे, आब हम कोनो रिक्स नहीं लेब। हमरा ओतऽ अपने आटा नहीं है के, हाँ, अपने आटा नहीं है। 4 दिन से मरचा के दिन रात भाते दै छियै, गहूम ओहिना पड़ल है, कैसे पिसा ला हमरा धोइ के मन नहीं करता होइया, नहीं पिसा लागत ना नहीं पिसा। अब बात रहल तेल के, 4 दिन पहिले तेल देने छलियै 1 किलो तेल लऽ के तरकारी बनबै छी, तेल पी जाइ छियै। सठि गेलै। अरे सठि गेलै। अच्छा एक बात बताओ, सब सामान जे हम अपन नैहर सासुर से दऽ के नैहर दै छी तऽ अहाँ की करै छी? पैसा भैया जे कमाय, भैया कमा कमा भेजै, तकर की करै छियै? भैया जे पैसा कमा के भेजे है ना, तऽ अपना घर के साथ में जे बाड़ी छलक हँ 3 दूर, से जमीन लऽ लेलिए ना। हाँ, जमीन लऽ लेलिए, अपने ने भऽ गेलै उ बाड़ी सबटा। My गे my, यानी कि यहाँ बड़ा चतुर, बड़ा चालाक आ हम बड बुड़बक। आ ये भौजी, भैया कमा कमा के भेजै हाँ तऽ अहाँ जमीन लै छी, अहाँ गहना गढ़ाबै छी आ हमर से कमा कमा के घर के राशन लेबै हाँ तऽ हम अहाँके राशन भरू नहि? आँय, सबटा सासु से उठा के नैहर में भरू? आँय, आ भौजाई हमर ये हन। बस करू भौजी। My हमरो पर कोई my, guardian है? खिसिया गेलै हमर ननद। नहीं, ये हमरो पर गार्जियन है ना। हमरो से हमरा कते गारि बात दैत रहे तऽ शुक्र कर के पता नहीं लागल छै, तें दुआरे तऽ मरचा काटि देतै हमरा। आये दाय, एना अहाँ जे खिसियेबै तऽ काम चले वाला है? आँय, अहाँ तऽ हमर सबके मजबूरी समझते छियै। अरे जब ब्लैकमेल नहीं करू अहाँ हमरा, नहीं करू। अच्छा ठीक है, अहाँ कदुआ लऽ के जाओ। फोन मत, अगर हम नहीं आ सकब तो फोन करब तऽ आबि जायब, गहूम कनि 1 बोरा दऽ देब। गमाय गमाय, बड नीक छियै, बड नीक छियै, बड गोर छियै, बड पाले। जाउ अहाँ, हमरा जाय दिअ, जाय दिअ। ऐसे पहिले कि कोई हमर नहीं है जहाँ सासुर के आबि कऽ देख ले, चुपचाप मुँह झाँपि कऽ निकलि जाइ छी। मन सा सुतल छलै हँ, अगर उठि जे जेतै तऽ बवाल होतै घरमे। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। अरे अहाँ एहन चालाक औरत तऽ हम कतौ नहि देखलहुँ। हैं, धड़ाक से घंटी काका के चार पर से कदुआ तोड़ कऽ आ जाकर नैहर पार्सल कऽ देलियै। हम तऽ दारू पी ले छलियै ने। मन से की सब बात केना पता चलै? ना ना, हमरा थोड़े पता लगतै, हम इंसान थोड़े छियै। अरे हम तऽ पियकरा छियै। नहि एते हमरा बुझऽ अबै छै कि हम कमा कऽ पैसा आनियै, लेकिन एते बुझऽ नहि अबै छै कि जे घरमे बैसल औरत हमरा केना बेवकूफ बना रहलै हन। हम पैसा एतऽ देलहुँ कि जाउ बढ़िआँसँ चिकनसँ जे छै खाना बनाउ, अंडा आओर चावल बनायब कऽ, आओर एतऽ की केलक? भरि लोहिया अंडा करी जाकऽ नैहरमे पार्सल कऽ देलकै। कहियो मर्दाना के केना पता छै? कहियो ई बात अहाँके केना पता? कियाकि लेबर ओ देखलक, जे लेबर घर जाइ छलै से अहाँके देखलक नहिरा लऽ कऽ जाइत ओ, आओर ओ आबि कऽ हमरा कहलकै। बुझलियै? हम एतऽ पागल जकाँ काज पर से एलहुँ, अहाँके खोजि रहल छी कि अहाँ कतऽ गेलहुँ, आओर अहाँ तऽ चालाक मौगी निकललहुँ। एते भाय बाप एते अहाँके पियरगर अइ आओर से कोइ नहि जे कमा खटा कऽ दै छै। ऐं, जेकरा पैसा पर मे एते छर मारू ओकरा कोइ नहि, ओ खाना खाइ या नहि खाइ ओकरा कोनो प्रभाव नहि। हम जाकऽ साला एतऽ चूड़ा धागुट मिला कऽ फेंक कऽ हम रहलहुँ आ एतऽ हमरे कमायल पैसा के अहाँ जाकऽ पटसँ बना सोना कऽ जाकऽ नैहर पार्सल कऽ देलियै। शर्म एबाक चाही अहाँके। जे घरवला पर मे छर मर करै छी ओ कोइ नहि आ नैहर बड़ पियर कर। अगर घंटी काका जे अगर अहाँके पकड़ि लैता ओतऽ, अहाँके की हाल करितै पता यऽ? ओहि बुढ़बा के कोई कहि देलकै कि अहाँ कद्दू चोरा कऽ नैहर पार्सल केलियै। स्कूल के पास में अहाँके देख लेलक भौजाई कि अहाँ दऽ रहल छलियै कदुआ, से जाकऽ बुढ़बा के कहलकै। बुढ़बा हाथ एक सए गाड़ि दैये। काल्हि से अहाँ कोन मुँह लऽ कोई रास्ता पेरा माहे जेबै? जखन जेबै तखन अहाँ मूड़ी झुका कऽ जेबै। चोरी कऽ कऽ कोई मूड़ी उठा कऽ नहि जाइ छै, मूड़ी झुकाए कऽ जाइ छै। हमरा खातिर अहाँके छोड़ि देलक। लेकिन देखियौ, हमरा देखियौ नहि, हम ई कहलहुँ कि अहाँके नहिरा पियरगर अइ ने? नहि। नहि नहि, नहिरा पियरगर छै। अरे नहिरा पियरगर नहि छै तऽ केना अहाँ सबटा घर के जते राशन पानी 2 दिन 4 दिन पर में तेल मसाला, हम साला सोची के तऽ 1 लीटर तेल अनै छी, 2 दिन में खत्म केना भऽ जाइया पैकेट के पैकेट? एतऽ आलू, एतऽ प्याज, हर चीज केना घर के खत्म भऽ जाइया? लेकिन एतऽ तऽ पार्सल कऽ के नैहर भेजै छै। नहिरा तोरा बहुत पियरगर छौ ने, बहुत पियरगर छौ ने। एना ले मोबाइल आ नैहर फोन लगा। नैहर फोन लगा कऽ भौजाई के कही कि भौजी यै, हमर घरवला के काज छूटि गेलै हन। भाई के बहुत धिक्कारी भऽ गेल हन आ ग्रुप लोन वाला हमरा पैसा लए एतऽ बैसल यऽ 2000 रुपया के मदद करू बस 2000 बस 2000। अरे 2000 रुपया नहि हेतै भौजाई के लगाओ ना ना लगाओ अखने टेस्टिंग भऽ जेतै ने लगाओ ने। अरे जेकरा लेल एते केलियै ओ 2000 रुपया ला भौजाई नहि देतै मजबूरी घड़ी में लगाओ फोन लगाओ आइए पता लागि जेतै नैहर बहुत पियरगर छै बहुत पियरगर। सीताराम हेलो दाइ केना केना फोन केली गे दाइ? हाँ बाबू कहलिए कि एगो जरूरी बात कह के छले हन। बात ई छले कि देखो ना तोहर पाहुन के काज छूट गेले हन। हाँ और अचानक ग्रुप लोन ला सर आब कहाँ घर में बैठल छथिन। 2000 रुपया के सब जरूरत छै ग्रुप लोन ला सर के दे के छै 2000 रुपया। कहलिए कि कनी भौजी के कहि के 2000 रुपया दह ना। रुक जा दाइ रुक जो ये पाहुन के काज छूट गेले हन से 2000 रुपया मांगैया। 2000 रुपया कतऽ से देबै आँय? 2-4 हजार रुपया हम रखले छी अपने बच्चा के। मोबाइल स्विच ऑफ कऽ देलियै। तऽ स्विच ऑफ कथी लए कऽ देलियै मोबाइल? स्विच ऑफ नहि करियै तऽ कथी करियै? हिनका पास पाइ छनि तऽ लऽ के जाथिन ने। की भेलो? मोबाइल स्विच ऑफ भऽ गेलै भौजी के। स्विच ऑफ भऽ गेलै ने? हाँ। इहे बात तोरा समझै छलियौ, इहे बात तोरा समझाबै छलियौ, इहे बात तोरा समझाबै छलियौ। सिर्फ 2000 के कारण मोबाइल स्विच ऑफ कऽ लेलकै 2000 के खातिर। कल जाकर अगर तू मुसीबत में रहबी मरबी तो तोरा कोई देखे ले तो समझावे समझावे थाकि गेलू जे कमा कऽ अनै छियौ जे 2 गो रुपया दै छियौ तो 1 रुपया खर्चा कर 1 रुपया बचा कऽ राख। काल्हि जाकऽ मोर इमरजेंसी में कतऽ जाकऽ कोन चीज के जरूरत पड़तौ कोई साथ नहीं देतौ। आ देखार भऽ गेलौ ने लेकिन नहीं साला हम पैसा कमा कमा के देबो कर छहर मार कऽ कऽ मोटा के मोटा चुरा चुरा के नहिरा पठबै छलै। आ की भेलौ नहिरा में 2000 रुपया तोरा माय बाप के नहीं छलौ हन तोरा भाय भौजा के नहीं छलौ हन। ओ 2000 के कारण तोरा मोबाइल स्विच ऑफ कऽ लेलको 2000 के कारण। सोची सोची केहन घटिया आदमी छै। तू कतौ इमरजेंसी में रहबही आ इमरजेंसी में जे छै तोरा अगर फसल रहबही तऽ तू की सोचबही जे हमरा घरवाला के फोन नहि लागल तऽ हम भाय भौजा के कहै छी हमरा अथी मदद कऽ दे। लेकिन ओ मदद की करतौ मोबाइल ऑफ कऽ देतौ की हेतौ? आइ बुझी अगर हकीकत के ई समय रहते अगर हमरा काज छूट जैते आ ग्रुप वाला अगर आयल रहितौ की हाल होइतौ अखन तोरा? कतबो समझाबू कतबो समझाबू लेकिन नहीं जो नैहरे में रही है तू और जो नैहर में और घर वाला के तू बेवकूफ बनाही। देखो हमरा सब दिन से भौजी जे जे कहे देले से से हम करे देली। हाँ भौजाई के बातें उड़ला ते दुआरे ने शुक्र कर के हमरे हम घर वाला छोड़ के तोरा रखने छो नहीं तो तू जते गलती के ही हने घर में उते गलती कतौ और के रहते तोरा बाहर निकाल ले रहतो बाहर निकाल दे रहतो तोरा। हाँ, जोड़े छी। घर के राशन पानी साला हमरा कोनो सरकारी नौकरी है एगो मामूली सा मिस्त्री छी देहाड़ी कमाई छी आ तू हम जे भी आनि कऽ तोरा दै छियौ आलू प्याज तेल मसाला दाइ यै हमरा मसाला खत्म भऽ गेल हन धड़ाक से दऽ एलहुँ ओतऽ आ हम पुछलहुँ मसाला आनि कऽ देलियै की केलही ये उझला गेलै मुँह काटि देलकै पैकेट तेल ई मुँह फाड़ि फाड़ि देलकै पहुँचा एलहुँ नैहर जो तू नैहरे रही सब दिन। हाँ जोड़े छी जते देली से देली लेकिन आइ के बाद नहीं कुछ देबे हम। सही में सासुर तो बच गेलिए लेकिन अपन घर में हम चिन्हलिए। शादी ब्याह के बाद गृहस्थ जीवन में औरत अबै छै आ गृहस्थ जीवन केना जीबाक चाही अखनो सीखू अखनो सीखू और समझियौ कि दुनियादारी की छै अपन के या पराया के या कतबो किछो हेतै ने मान लिअ अहाँके नैहर अगर मातबरे रहत ने करोड़ेपति फिर भी 4 दिन लए सब दिन अहाँके सासुरे के आस हैत। ताहि दुआरे अखनो समझदारी से काम लिअ और दोबारा एहन गलती नहि हेबाक चाही। नहीं। हाँ? हम एहन गलती कखनो नहि करबै कखनो नहि करबै हम। अरे नहीं 4 दिन के खातिर मेरे सासुर सब दिन के खातिर और वही सासुर में उझल उझल के हम नैहर के भरे छलहुँ हन और वही भाई भौजा के खेबै छलहुँ जे कि स्वाति छलै हन। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब अरे अपन खुद के घर हम खुदे बर्बाद कर छलियै खुदे लुटाबै छलियै हन। एहन नहीं करे के चाही। जब एक लड़की के शादी ब्याह होए शादी ब्याह कऽ अपन सासुर बसे है तो अपन घर द्वार पहचाने के चाही चिन्हे के चाही कि हाँ अब घर में केना करब की करब 2 रुपया कहाँ से एतै 1 रुपया कहाँ से बचायब जे कि आगे के जिंदगी कटत। अगर हमरा जे का करबै हम सब कि अपन सासुर के अलावा का नैहर के लुटेबै नैहर के जाकर देबै सासुर के लुटि कऽ तऽ अहिना घर बर्बाद भऽ जायत। जेना कि हमर भेलै हँ लेकिन हमर तऽ केनाहितो कऽ बचि गेल। अब अहाँ सबके अहीं सबके हाथमे यऽ कि अपन अपन घर कोना बचा कऽ रखै छी आ कोना चलाबै छी।